संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 21 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बिना दर्ता संचालन भ रहल निजी विद्यालय बंद कराकर छोड़ब जिला शिक्षा कार्यालय धनुषाक प्रतिबद्धता। 10 प्रदेश के प्रस्ताव के विरोध करैत मिथिला राज्य संघर्ष समिति आंदोलित। सप्तरी में अगिलगी 1 करोड़ बराबर के क्षति आ अख्तियार के निर्देशन कानून विपरीत भेल सरकार के शहर। बिना दर्ता संचालन भ रहल निजी विद्यालय बंद करबा लेल जिला शिक्षा कार्यालय धनुषा प्रतिबद्धता जनौलक अछि। एनपेप्सन आ पेप्सन धनुषा संयुक्त रूपेण आइ आयोजना केने अंतर्क्रिया कार्यक्रम में बजट धनुषा जिलाक शिक्षा अधिकारी राकेश श्रीवास्तव शिक्षा नियमावली विपरीत धनुषा में संचालन भ रहल बिना अनुमति प्राप्त विद्यालय अविलम्ब बंद करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। तहिना अनुमति से अधिक कक्षा संचालन भ रहल विद्यालय के अविलम्ब कानूनी दायरा में लाओल जेतै शिक्षा अधिकारी श्रीवास्तव बतौने छलथि। बिना अनुमति प्राप्त संचालन भ रहल किछु विद्यालय ऊपर कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ चुकल जानकारी दैत एहि प्रकारक विद्यालय सबके जल्दी कानूनी दायरा में लाइव कऽ बंद कराओल जेतै श्रीवास्तव के कहब छलनि। शैक्षिक सत्र 2068 में विद्यालय संचालन के लेल जिला शिक्षा कार्यालय में आवेदन दर्ता करा चुकल विद्यालय ऊपर छानबीन कऽ मापदंड पूरा कऽ चुकल विद्यालय के अनुमति देल जेतै उल्लेख करैत मापदंड पूरा नहि कऽ सकल विद्यालय के अनुमति रोका कयल जेतै श्रीवास्तव के कहब छलनि। कार्यक्रम के संबोधित करैत धनुषाक प्रमुख जिलाधिकारी बसंत राज गौतम निजी विद्यालय सब अत्याधिक व्यावसायिक भ रहल बतौने छलथि। बिना अनुमति विद्यालय संचालन कऽ शिक्षक द्वारा भ रहल ठगी घातक ठगी अछि हुनक कहब छलनि। कार्यक्रम में एनपेप्सन धनुषाक अध्यक्ष ब्रिजेन्द्र मिश्र अनुमति प्राप्त कक्षा धरि मात्र कक्षा संचालन करबा लेल विद्यालय संस्थापक सब संग आग्रह केने छलथि। बिना अनुमति संचालन भ रहल विद्यालय ऊपर जिला शिक्षा कार्यालय के तरफ से कार्रवाई नहि कयल गेल तऽ एनपेप्सन आ पेप्सन धनुषा बाध्य भ कऽ कड़ा संघर्ष करबा लेल बाध्य भ जेतै मिश्र चेतावनी समेत देने छलथि। लोकतांत्रिक शिक्षक यूनियन धनुषाक अध्यक्ष जगन्नाथ चौधरी अवैधानिक रूप से संचालित विद्यालय ऊपर कार्रवाई करबा लेल स्थानीय प्रशासन आ जिला शिक्षा कार्यालय कोनो गंभीरता नहि देखा रहल आरोप लगौने छलथि। संबंधित निकाय एहि प्रकारक विद्यालय ऊपर कार्रवाई नहि कऽ धियापुता एवं अभिभावक सब संग खेलवाड़ कऽ रहल हुनक कहब छलनि। कार्यक्रम में पैप्सन धनुषाक अध्यक्ष महेश मंडल, पैप्सन के निवर्तमान केन्द्रीय उपाध्यक्ष सरोज राय, नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामआशीष यादव, समाजसेवी अमरचंद्र अनिल सहितक व्यक्ति सब संबोधन केने छलखिन। दस प्रदेशक प्रस्ताव के विरोध करैत मिथिला राज्य संघर्ष समिति आइ जनकपुर में 2 घंटा चक्का जाम केने अछि। समिति आइ जनकपुरक रामानंद चौक पर 2 घंटा चक्का जाम केने छल। प्रदेश में अलग मिथिला राज्य चाही समितिक संयोजक परमेश्वर कापड़ि मांग केने छल। सरकार मधेश आ मधेशी जनता के संग विभेद केने कहैत समिति आंदोलित भेल अछि। काल्हि विभिन्न राजनीतिक दल संघ संगठन सब संग छलफल कऽ कऽ आंदोलनक आगामी कार्यक्रम घोषणा हैत समितिक संयोजक कापड़ि जानकारी देने छथि। कार्यक्रम में मिथिला नाट्य कला परिषद, रामानंद युवा क्लब लगायत विभिन्न संघ संस्था सभक प्रतिनिधि सभक सहभागिता रहल छल। भावी संविधानक शासकीय स्वरूप, राज्य पुनर्संरचना लगायतक विषय में सहमतिक प्रयासक लेल आइ दुपहर बैसल प्रमुख 3 दल सहित संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के बैसार औपचारिक रूप में प्रवेश नहि कऽ स्थगित भेल अछि। बैसारक लेल सब दलक शीर्ष नेता सब उपस्थित भेला बादो एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल अपन पार्टी के केन्द्रीय कमिटीक बैसार जारी रहल बतौला बाद बैसार औपचारिक रूप में शुरू होबऽ नहि सकल छल। एहि बीच संविधान सभाक दोसर पैघ दल कांग्रेस 7 प्रदेश में प्रस्ताव केने अछि। वादिक 10 प्रदेश के प्रस्ताव में आपत्ति जनौने कांग्रेस नामाकरण नहि कऽ प्रदेश विभाजन केने जनौने अछि। कांग्रेस जातीय भूगोल, संस्कृति आ भाषा सहितक प्रदेश बनाव प्रभाग में जोड़ देने छलथि। कांग्रेस मेची, कोशी, सोलुखुम्बु आ ओखलडुंगा के प्रदेश नंबर 1 रखने अछि। प्रदेश नंबर 2 में सेती महाकाली, प्रदेश नंबर 3 में सप्तरी आ प्रसाधर, उदयपुर, सिन्धुली आ मकवानपुर जिला समेत रखने अछि। प्रदेश नंबर 4 में नवलपरासी से बर्दिया, प्रदेश नंबर 5 में जनकपुर अंचल के पहाड़ी जिला सहित बागमती आ चितवन धरि, प्रदेश नंबर 6 में गंडकी, धौलागिरी आ लुम्बिनी के पहाड़ी जिला तथा प्रदेश नंबर 7 में राप्ती भेरी आ कर्णाली जिला के राखल गेल अछि। कांग्रेस अखंड जिला के प्रस्ताव करैत एखनुका जिला टुकड़ावा के नैगत प्रस्ताव केने अछि। प्रदेश नामाकरण बारे कांग्रेस 2 विकल्प सुझौने अछि। नेकपा एमाले संघीय राज्य 7 सौ बेसी होबऽ नहि सकत निर्णय कयने अछि। आइ बैसल एमाले केन्द्रीय कमिटी के आकस्मिक बैसार में सामर्थ्य आ पहिचान के प्रदेश निर्माणक आधार में रूप मिलला बादो 7 सौ बेसी प्रदेश उपयुक्त नहि हैत बतौने छलथि। सप्तरी के डाँडा गाविस वार्ड नंबर 2 में अगिलगी भेला सँ 90 लाख बराबर के धनमाल जरिता नष्ट भेल अछि। स्थानीय रामनारायण राय के घर सँ भोरे 10:30 बजे दिस शुरू भेल आगि आसपासक 12 टा घर पूर्ण रूप सँ जरिका नष्ट भेला सँ 90 लाख सँ बेसी के क्षति भेल पुलिस के प्रारंभिक अनुमान रहल अछि। आगि 2 घंटा के बाद स्थानीयवासी के सहयोग में नियंत्रण में लेल गेल छल। मधेसी मोर्चा एकीकृत नेकपा माओवादी 10 प्रदेश के प्रस्ताव के स्वागत केलक अछि। काल्हि दल सबके बैसार में माओवादी पेश कयने प्रस्ताव सकारात्मक रहल मुदा किछु फेरबदल कऽ कऽ ओहि के कायम कयल जा सकैया बताओल गेल अछि। आइ सिंहदरबार में बैसल मोर्चा के बैसार पश्चात परम लोकतांत्रिक के महासचिव जितेन्द्र देव जानकारी देने छलथि। मुसलमान संघर्ष गठबंधन राजनीतिक रत्न पार्क घंटाघर क्षेत्र में चक्का जाम कर खोजलाक बाद आइ तनाव भेल अछि। गठबंधन के पहिल चरण के अंतिम कार्यक्रम अनुसार आइ सड़क जाम कर के कार्यक्रम में पुलिस हस्तक्षेप केने छल। पुलिस हस्तक्षेप में घंटाघर स्थित मस्जिद सँ जम्मू नवाज पढ़ि कऽ निकलल मुस्लिम सब सेहो घायल भेल अछि। पुलिस हस्तक्षेप पश्चात रत्न पार्क घंटाघर क्षेत्र में झड़प भेल अछि। नया संविधान में मुस्लिम के पहचान के मांग करैत गठबंधन आंदोलित भेल अछि। एहि बीच अखंड सुदूर पश्चिम के मांग करैत आयल विभिन्न संघ संगठन सब केने बंद के कारण सुदूर पश्चिम के जनजीवन कष्टकर बनैत गेल अछि। बंद के कारण भोरे सँ सुदूर पश्चिम में छोट तथा लम्बा दूरी के सवारी साधन सब चलऽ नहि सकल सब बाजार, कल कारखाना तथा विद्यालय सब सेहो बंद छल। एकीकृत नेकपा माओवादी काल्हि केने राज्य पुनर्संरचना के प्रस्ताव में कैलाली कंचनपुर के अलग केने विरोध में स्थानीयवासी सब विरोध में उतरल छल। एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपन पार्टी अन्य राजनीतिक दल सब समक्ष प्रस्तुत कयने राज्य पुनर्संरचना के प्रस्ताव सँ अपन पार्टी पाछू नहि हटत बतौने छलथि। आइ अपन निवास लाभिन पार्क में नेवा आंदोलन के संबंधित अगुवा सब संग बातचीत करैत वो लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सहित प्रमुख 3 राजनीतिक दल के संयुक्त बैसार में 10 टा संघीय राज्य के प्रस्ताव कयने आ ओहि वैज्ञानिक आ व्यवहारिक प्रस्ताव कयला सँ अन्य अन्य राजनीतिक दल सेहो सहमत हेबाक चाही बतौने प्रचण्ड के सहयोगी शिव ठकुरेल जानकारी देने छलथि। वो अन्य राजनीतिक दल सब माओवादी लौने प्रस्ताव सहमत नहि भेल तऽ राज्य पुनर्संरचनाक विषय संविधान सभा के प्रक्रिया में प्रवेश करऽ के आ मतदान सँ निष्कर्ष लगाओल जायत बतौने छलथि। काल्हि एकीकृत नेकपा माओवादी राज्य पुनर्संरचना के संदर्भ में 10 टा प्रदेश सहित संघीय प्रारूप प्रस्तुत कयने छल। भेंट में नेवा आंदोलन के अगुवा सब माओवादी रखने राज्य पुनर्रचना संबंधी प्रस्ताव वैज्ञानिक आ व्यवहारिक रहल बतबैत ओहि सँ पाछू नहि हटक लेल अध्यक्ष प्रचण्ड के अनुरोध कयने छल। महोत्तरी किसान नगर में डाकू सब संघ के प्रतिकार में 4 गोटे घायल भेल अछि। घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर रहल स्थानीयवासी सब जनौलक अछि। किसान नगर 4 प्रेमनगर में रामविलास महतो के घर में अबेर राति हाथ हथियार सहित आयल डाकू के आक्रमण में पड़ि कऽ रामविलास के कनिया 45 वर्षीय रामपरी देवी, बेटा 22 वर्षक प्रदीप, पुतोहु 21 वर्षीय संगीता आ पड़ोसी 17 वर्षक मुकेश कुमार घायल भेल अछि। घायल मध्ये माथ में गंभीर चोट लागल मुकेश के अवस्था चिंताजनक रहल आ हुनका बर्दिवास में सामान्य इलाज करा आगू के इलाजक लेल विराटनगर पठाओल गेल स्थानीय शिक्षक राम सेवक महतो जानकारी देने छथि। प्रतिकार में उतरल स्थानीयवासी सबके डाकू सबके समूह रड, भाला आ लाठी सँ आक्रमण कयने छल। डाकू सब रामविलास के घर सँ 80,000 रुपैया नगद, 2 तोला सोन, 60 तोला चांदी सहित कम से कम 3 लाख के रुपैया लूटि कऽ लऽ गेल बताओल गेल अछि। घायल रामपरी के हाथ टूटल प्रदीप आ संगीता के माथ के शरीर में विभिन्न भाग में चोट लागल बताओल गेल अछि। बजेट रकमांतर के विषय में अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग काल्हि देने निर्देशन कानून विपरीत रहल कहैत सरकार आपत्ति जनौलक अछि। जनसहभागिता कार्यक्रम के नाम में 1 अरब रुपैया बराबर के बजेट रकमांतर क दलक नेता कार्यकर्ता के बाँड़ फाँड़ करऽ के सरकार के तैयारी रहल कहैत अख्तियार काल्हि ध्यानाकर्षण भेल बतौने छल। आइ भोर बैसल नेपाल सरकार मंत्री परिषद के बैसार सँ अख्तियार के निर्देशन कानून सम्मत नहि भेल निष्कर्ष निकालल गेल अर्थमंत्री वर्षमान पूर्ण जानकारी देने छलथि। मंत्री परिषदक बैसार सँ साहित्य परिभाषा सहितक विषय में में अध्ययन कर के गठित कार्यालय के म्याद 1 महीना बढ़ावा के निर्णय कयल गेल छल। एकीकृत शहरी विकासक लेल एशियाई विकास बैंक देने 4 अरब 64 करोड़ रुपया स्वीकार कर के निर्णय सरकार केने छल। राष्ट्रपति चूड़े संरक्षण कार्यक्रम के लेल राष्ट्रीय निर्देशन समिति गठन के सेहो आज बैसार बैसि रहल बताओल गेल अछि। मंत्री परिषद के बैसार से काठमांडू विकास प्राधिकरण पहिल संशोधन 2069 स्वीकृत समेत कलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। बिना दर्ता संचालन भ रहल निजी विद्यालय बंद कराकर छोड़ब जिला शिक्षा कार्यालय धनुषाक प्रतिबद्धता। 10 प्रदेश के प्रस्ताव के विरोध करैत मिथिला राज्य संघर्ष समिति आंदोलित। सप्तरी में आगि लगी 1 करोड़ बराबर के क्षति। अख्तियार के निर्देशन कानून विपरीत भेल सरकार के ठहर। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार संग उपस्थित रहबे करब। ताधरि के सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबके मन माटी अपन बात ऐसा सुनू, जानकी सबके मन माटी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।